नमस्कार, टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। हम ध्रुव। टुडे समाचार शुरू करी कांग्रेस महाधिवेशनक प्रसंग सँ। कांग्रेस सभापति पद के मतगणना में शेर बहादुर देउवा अग्रसरता कायम क रहल छथि। काठमांडू के राष्ट्रीय सभागृह में आइ भिनसरे सँ शुरू भेल मतगणना में देउवा सबसँ आगा रहल छथि। अखन धरि 2677 मत गना चुकल छैक, जाहि में देउवा 1265 मत प्राप्त कयने छथि तऽ दोसर उम्मीदवार शेखर कोइराला 980 मत प्राप्त कयने छथि। तहिना प्रकाशमान सिंह के अखन धरि 700 मत प्राप्त भेल अछि तऽ बिमलेंद्र निधि 195 आ कल्याण गुरुंग के मात्र 15 मत भेटल छनि। काल्हि राति 11:30 बजे धरि मतदान भेल छल। मतदान में कुल 4743 प्रतिनिधि में सँ 4679 टा मत खसल छलैक। ओना सोमदिन भोर 8 बजे सँ साँझ के 5 बजे धरि के लेल मतदानक समय निर्धारण कयल गेल रहए, मुदा मतपत्र घटि गेल कहैत साँझ में किछु घंटाक लेल मतदान रुकल छल आ फेर राति धरि के समय आगा बढ़ाओल गेल छलैक। संघीय संसद के हिउँदे अधिवेशन आइ 2 बजे सँ शुरू होअवला अछि। नेकपा एमालेक अवरोध के कारण संसद सचिवालय में रहल विधेयक पर ई अधिवेशन केंद्रित रहत से कहल गेल अछि। एहिसँ पहिने दू बेर प्रतिनिधि सभा विघटन आ पुनर्स्थापनाक बादो प्रतिपक्षी दल नेकपा एमाले के लगातारक अवरोधक कारण संसद सचिवालय में दर्ता भेल 55 टा विधेयक आगा नहि बढ़ि सकल छैक। संसद सहज रूप में संचालन नहि भेलाक कारण सरकार सेहो विधेयक मार्फत ही चलि रहल अछि। आइ बजाओल गेल प्रतिनिधि सभाक बैसार में 6टा अध्यादेश पेश कयल जेतैक। संसद सचिवालय सोमदिन संवादित कार्यक्रम में 6टा अध्यादेश पेश कयल जायत से सूचना काल्हिए खन जारी कयने छल। सभामुख अग्नि सापकोटा राष्ट्रपति विद्या देवी भंडारी सँ प्राप्त संसद अधिवेशन आह्वान संबंधी पत्र पढ़ि कऽ सुनेता से कहल गेल अछि। तहिना आजुक बैसार में भौतिक पूर्वाधार मंत्री रेणु कुमारी यादव रेलवे अध्यादेश 2078 सेहो प्रस्तुत करती कहल गेल अछि। जनकपुर धाम में ट्रैफिक संबंधी जनचेतनामूलक रैली निकालल गेल अछि। जिला ट्रैफिक कार्यालय धनुषा 0 माइल के अगुवाई में सोमदिन रैली निकालल गेल। मदिरा सेवन क सवारी नहीं चलाऊ, तनावित आ अस्वस्थ अवस्था में सवारी नहीं चलाऊ, क्षमता से बेसी सामान ओसार पोसार नहीं करू सहितक दर्जनों नारा लिखल प्ले कार्ड सहित निकालल गेल। ओहि रैली में स्थानीय व्यक्ति सभक सेहो सहभागिता रहल। रैली स्थानीय जनक चौक से शुरू भ भानु चौक होइत नगरक विभिन्न भाग के परिक्रमा कयने छल। ओहि रैली में जिला भरि के कार्यरत ट्रैफिक प्रहरी, नेपाल प्रहरी, सशस्त्र प्रहरी प्रतिनिधि सभक सेहो सहभागिता रहल। विश्व स्वास्थ्य संगठन द्वारा हरेक दिन जारी कयल जायवाला कोरोना अपडेट के अनुसार दैनिक संक्रमण दर आ मृत्यु दर में कहियो कम तो कहियो बेसी देखल जा रहल अछि। नेपाल में किछु दिन सँ कोरोना संक्रमित के संख्या घटि रहल छै तऽ ठीक होबयवला सभक संख्या बढ़ि रहल अछि। तहिना कोरोना के कारण मृत्यु के संख्या सेहो घटि रहल जनाओल गेल अछि। विश्व स्वास्थ्य संगठन के पछिला 24 घंटा के अपडेट अनुसार विश्व भरि में कोरोना वायरस संक्रमण सँ एके दिन में 4598 गोटे के मृत्यु भऽ चुकल छैक। तहिना 24 घंटा में विश्व भरि 4,36,380 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल छै। तथ्यांक अनुसार देखल जाय तो अखन धरि 27,09,83,912 गोटे में कोरोना संक्रमण भेल अछि तऽ 24,35,57,227 गोटे संक्रमण मुक्त भेल छथि। पछिला तथ्यांक अनुसार विश्व भरि में 53,27,310 गोटे के कोरोना संक्रमण के कारण मृत्यु भऽ चुकल WHO जनौने अछि। नेपाल में अखन धरि कोरोना के कारण 11,557 गोटे के मृत्यु भेल छै तऽ 5,840 गोट सक्रिय संक्रमित रहल जानकारी देल गेल अछि। तहिना 8,24,524 गोटे में संक्रमण भऽ चुकल छैक आ 8,07,154 गोटे संक्रमित भेलाक बाद नीक भऽ चुकल छथि। कोरोना विरुद्धक वैक्सीन बेच रहल 2 गोट स्वास्थ्यकर्मी के अख्तियार दुरुपयोग अनुसंधान के टोली नियंत्रण में लेलक अछि। आयोगक केंद्रीय कार्यालय से खटल टोली सोमदिन जनकपुर धामक बस पार्क से महोत्तरी जिलाक महोत्तरी गामपालिकाक स्वास्थ्य चौकी में कार्यरत हेल्थ असिस्टेंट अजय कुमार साह आ हुनकर सहयोगी कृष्ण कुमार यादव के नियंत्रण में लेने अछि। स्वास्थ्यकर्मी सभक संग सँ 25,000 नगद आ 3टा वैक्सीन सेहो बरामद कयल गेल छैक। ओ सब एकटा वैक्सीन के 5,000 सँ लऽ कऽ 15,000 टका लऽ कऽ बेचैत आयल आयोग जनौने अछि। नेपाल सरकार कोरोना विरुद्धक वैक्सीन निःशुल्क दैत आयल बताओल गेल अछि। जनता समाजवादी पार्टी नेपालक अध्यक्ष उपेंद्र यादव कहलनि जे प्रदेश 2 के अधिकांश जनता कृषि में निर्भर छैक, जाहि के कारणे दक्ष जनशक्ति उत्पादन के संगहि कृषि में आधुनिकीकरण के आवश्यकता रहल अछि। सोमदिन सप्तरीक राजविराज में प्रदेश 2 कृषि विश्वविद्यालय कार्यालयक उद्घाटन करैत ओ कहला जे विश्वविद्यालयक स्थापना सँ कृषि क्षेत्र में दक्ष जनशक्ति उत्पादन करय में सहज हेतैक। प्रदेश सरकार विश्वविद्यालय के लेल बजट के व्यवस्था क चुकल कहैत ओ कहलथि जमीन के उपलब्धता भेलाक बाद एकर निर्माण काज सेहो शुरू भ जायत। कार्यक्रम में बजैत प्रदेश 2 के मुख्यमंत्री लाल बाबू राउत कहलनि जे दक्ष जनशक्ति उत्पादन नहि होबऽ धरि प्रदेश आ देशक विकास संभव नहि छैक। कार्यक्रम में प्रदेशक अर्थमंत्री शैलेंद्र प्रसाद साह, सामाजिक विकास मंत्री नवल किशोर साह सहितक व्यक्तित्व सब अपन अपन मंतव्य रखने छलथि। प्रदेश 2 सरकार अध्यादेश मार्फत अनने 2टा विधेयक कृषि विश्वविद्यालय आ प्राविधिक विश्वविद्यालय संबंधी विधेयक प्रदेश सभा सचिवालय में पठा चुकल अछि। लंबा समय से प्रदेश सभा बैसार स्थगित रहलाक अवस्था में प्रदेश सरकार अध्यादेश मार्फत सप्तरीक राजविराज में कृषि विश्वविद्यालय आ वीरगंज में प्राविधिक विश्वविद्यालय संचालन संबंधी कानून पारित कयने छल। प्रदेश सभाक बैसार काल्हि बैसल, ताहि लेल प्रदेश सरकार उक्त कानून प्रदेश सभा सचिवालय में सोमदिन पठौने अछि। अध्यादेश मार्फत कानून लेलाक बाद प्रदेश सभा में बैसयवला पहिल बैसार में ओ अध्यादेश सभा में टेबुल करबाक व्यवस्था रहलाक कारणे सरकार सचिवालय में पठौने छैक। अध्यादेश मार्फत लाओल गेल कानून प्रदेश सभा सँ पारित भेला खंड में 6 महीना धरि मात्रे ओ कानून कार्यान्वयन रहत से व्यवस्था छैक। सरकार के ओहि कानून के दीर्घकालीन रूप में लागू करेबाक लेल प्रतिस्थान विधेयक प्रदेश सभा सँ पारित कराबऽ पड़त तेहन व्यवस्था कयल गेल छैक। तहिना प्रदेश सरकार अध्यादेश सँ लौने ई विधेयक सभा सँ पारित नहि भेल तकर बाद 7 दिन भीतरे ओ कानून स्वतः खारिज हेबाक प्रावधान रहल प्रदेश सभा सचिवालय सचिव रंजीत यादव जानकारी देलनि। मधेश राजनीति में अत्यंत परिचित मानल गेल हृदय त्रिपाठी आई नया दल के घोषणा क रहल अछि। बानेश्वर स्थित काठमांडूक बानेश्वर स्थित होटल एवरेस्ट में 11 बजे त्रिपाठी पत्रकार सभक सम्मेलन के आयोजना क दल के नाम घोषणा क रहल अछि। त्रिपाठी निकट के स्रोत सबके मानल जाय तो दल के नाम जनता प्रगतिशील पार्टी राखल गेल छैक। घोषणा कार्यक्रम में अध्यक्ष के रूप में त्रिपाठीक नाम मात्र सार्वजनिक कयल जायत। नेता त्रिपाठी राष्ट्रीय जनता पार्टी छोड़लाक बाद संसदीय निर्वाचन में नेकपा एमाले के सूर्य चिन्ह लऽ कऽ निर्वाचित भेल छथि। ओ औपचारिक रूप में अखन धरि एमाले के संसद छथि। दल घोषणा कार्यक्रम में पूर्व सभामुख दमननाथ ढुंगाना, अर्थशास्त्री पूर्व सचिव रामेश्वर खनाल आ तुरन नारायण साह त्रिपाठीक प्रशंसा करैत नया दल के औचित्य के संबंध में जानकारी देता से कहल गेल छैक। घोषणा कार्यक्रम में दल के विधान सेहो सार्वजनिक कयल जेतैक। नेपाल सद्भावना पार्टी सँ मधेशक राजनीति शुरू कयने त्रिपाठी सांसद आ मंत्री समेत रहि चुकल छथि आ अखन धरि ओ अन्य नेताक नेतृत्व में काम करैत आयल छथि। एहि बेर स्वयं अपन नेतृत्व में दल के गठन के घोषणा करऽ लागल छथि। एमालेक संसद रहल त्रिपाठी अध्यक्ष भऽ कऽ घोषणा कऽ रहल दोसर दल के अध्यक्ष भेलाक बाद कार्रवाई में पड़ता से जोखिम छैक। एमाले तेहन कार्रवाई कयलक तऽ हुनकर संसद पद समाप्त भऽ सकैत अछि। आब मौसम। आई सुदूर पश्चिम प्रदेश, कर्णाली प्रदेश, लुम्बिनी प्रदेश आ गंडकी प्रदेश तथा बाकी पहाड़ी भूक्षेत्र सब में आंशिक सँ सामान्यतया बदलैत रहत से जल तथा मौसम पूर्वानुमान महाशाखा जानकारी देने अछि। सुदूर पश्चिम प्रदेश, कर्णाली प्रदेश, गंडकी प्रदेश आ प्रदेश नंबर 1 के उच्च पहाड़ी आ हिमालयी भूभाग के क्षेत्र में किछु स्थान में कनी मनी हिम बरखाक संभावना रहल महाशाखा बतौने छैक। उच्च पहाड़ी तथा हिमाली भूभाग में सामान्य बदली हैत आ कनी मनी हिम वर्षा सेहो हेतै जानकारी महाशाखा देलक। किछु दिन से काठमांडू सहित देशक अधिकांश भाग में जाड़ बढ़े के क्रम जारी छैक, ताहि के लेल सतर्क भ क रह के लेल महाशाखा अनुरोध कयने अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल अतबा। अगला बुलेटिन ल क फेर उपस्थित हैब। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।